संविधान बनाबक लेल आब मात्र 19 दिन बाकी। शान्ति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संकटकाल लगाकर संविधान सभा के म्याद 6 महीना बढ़ावा के तैयारी भ रहल फोरम नेपालक अध्यक्ष यादव के दावी। प्रदेशक नाम राखऽ के अधिकार प्रदेश के 2 क 11 प्रदेश स्वीकार करबा लेल एमाले तैयार। नवलपरासी कावासोती में पुलिस आ प्रदर्शनकारी बीच झड़प, दर्जनों घायल। आ दिल्ली के संविधान नेपाल में लावा के षड्यंत्र भ रहल गजुरेल के आरोप। मधेसी जनअधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव संकटकाल लगाकर संविधान सभा के समय 6 महीना बढ़ावा के तैयारी भ रहल दावा केने अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बड़े संकटकाल लगाकर संविधान सभा के समय बढ़ल गेल त कोनो हालत में स्वीकार नहीं हेतै यादव के कहब छलनि। कांग्रेस, माओवादी आ एमाले तीनू पैघ दल एहि विषय में गुप्त सहमति क लेने अछि दावा करैत एहि सहमति के कोनो हालत में स्वीकार नहि कयल जेतै यादव के कहब छलनि। एहि सहमति अनुसार आगू बढ़ के प्रयास कयल गेल त फोरम नेपाल जनविद्रोह में जेतै हुनक चेतावनी छलनि। जेठ 14 गते संविधान नहीं आयल त मधेश के संगे देशभरि जनविद्रोह हेतै यादव के दावा छलनि। संविधान नहि बनऽ के दोषी सभामुख सेहो रहल हुनक आरोप छलनि। तीनू पैघ दल संविधानक विवादित विषय के मतदान से समाधान करऽ के निष्कर्ष में पहुंचलाक बादो सहमति के प्रयास जारी अछि। माओवादी, कांग्रेस, एमाले आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के नेता सब बीच विवाद के सकधरि सहमति में समाधान करऽ के प्रयास स्वरूप संविधान सभा भवन नयाँ बानेश्वर में बैसार चलि रहल अछि। विमर्श मुख्य विवादित विषय शासकीय स्वरूप आ राज्य पुनर्संरचना पर केन्द्रित रहल बताओल गेल अछि। विवाद समाधान करबाक उद्देश्य सँ चारू शक्ति के बैसार सँ पहिने आंतरिक विमर्श भेल छलैक। विवाद समाधान करबा लेल उपसमिति के समयावधि बढ़ल गेला बादो सहमति नहि भेलाक बाद आइ भिनसर सम्पन्न संवैधानिक समिति के बैसार संविधान सभा में निर्वाचन प्रक्रिया सँ विवाद समाधान करऽ के निर्णय कयने छल। प्रदेशक नाम राखऽ के अधिकार प्रदेश के 2 क 11 प्रदेश स्वीकार करबा लेल एमाले तैयार भेल अछि। एमाले संसदीय दलक कार्यालय सिंहदरबार में सम्पन्न स्थायी समिति के बैसार सँ 7 से 11 प्रदेश निर्माण करऽ के निर्णय कयलक अछि। एमाले 7 से 8 प्रदेश पर सहमति प्रयास करैत एमाले सचिव युवराज गेवाली बतौने छलैक। एमाले बहुजातीय प्रदेश निर्माण करबा पर जोर देलक अछि। तहिना एमाले के स्थायी समिति के बैसार प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति अस्वीकार करऽ के निर्णय कयलक अछि। प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति आ संसद निर्वाचित प्रधानमंत्री बीच कार्यकारी अधिकार विभाजन करऽ के सहमति से पाछू हटैत एमाले प्रत्यक्ष निर्वाचित कार्यकारी प्रधानमंत्री के पुराने ऐलान पर घुरल अछि। थारू संग्रहालय में कैदी भेल तोड़फोड़ के विरोध में आई थरवट संघर्ष समिति आयोजना केने नवलपरासी बंदक क्रम में आंदोलनकारी आ पुलिस बीच नवलपरासी कवासती में भेल दोहरा झड़प में पुलिस चलौने गोली लागि कऽ 7 गोटे घायल भेल अछि। झड़प में प्रदर्शनकारी बीच प्रहार केने पाथर लागि कऽ 9 गोटे पुलिस घायल भेल अछि। घायल प्रदर्शनकारी सबके चितवन मेडिकल कॉलेज भरतपुर में उपचार भऽ रहल अछि। घटना में सशस्त्र प्रहरी 12 राउंड गोली आ नेपाल प्रहरी 15 राउंड आंसू गैस प्रहार केने पुलिस जनौलक अछि। तहिना कऽ संयुक्त थरवट संघर्ष समिति आ पुलिस बीच नवलपरासी के ठंडा बाजार में समेत दोहरा झड़प भेल छल। झड़प में 7 गोटे आंदोलनकारी सब घायल भेल छल। घायल में से 2 के अवस्था गंभीर रहल संघर्ष समिति जनौलक अछि। एहि बीच बंद खुआल इलाका प्रहरी कार्यालय में बैसल वार्ता में 5 बुंदे सहमति भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी सचिव सीपी गजुरेल भारतक नयाँ दिल्ली में बनल संविधान नेपाल में लागू करऽ के षड्यंत्र भऽ रहल बतौने अछि। राष्ट्रियता स्थापक संविधान आ जनजीविका लेल काभ्रे के सदरमुकाम धुलीखेल में संयुक्त जन आंदोलन संघर्ष समिति आइ आयोजना केने जनसभा के संबोधन करैत गजुरेल एहन बात बतौने अछि। आबऽ वाला 19 दिन भीतर जनता के चाहना बमोजिम के संविधान बनल नहि सकत दावी करैत ओ शान्ति आ संविधान पाबऽ के आम जनता के आशा प्रमुख नेता सब मारि देने आरोप लगौने छलथि। संविधानक विवाद समाधानक लेल संविधान सभा के म्याद बेर बेर थपला बादो चारि दलक नेता व्यक्तिगत समस्या समाधान के समय बितौने आरोप लगाओल गेल अछि। सिराहाक लहान स्थित सप्तऋषि अस्पताल में सांपक कटाई से पीड़ित एक बालक के बीतल राति उपचार के क्रम में डॉक्टर के लापरवाही के कारण मृत्यु भेल कहैत मृतक के परिवार आ नातेदार सब अस्पताल भीतर में तोड़फोड़ केने अछि। तोड़फोड़ करऽ के क्रम में पुलिस आ लाठीचार्ज केने अछि। लाठीचार्ज से कम्ती में 12 गोटे घायल भेल अछि। स्थानीयवासी के अनुसार चंद्र उदयपुर गामी से धर्मपुर के 6 वर्षीय नाबालक संजीव लामा के काल्हि साँझ धनगढ़ी अस्पताल के धनगढ़ी गामी सके मुसरनिया स्थित अपन मामा घर में रहल समय सांप कटला बाद उपचार लेल लहान स्थित सप्तऋषि अस्पताल में भर्ना कराओल गेल छल। लुम्बिनी अंचलक भूभाग के विखंडन नहि करऽ मांग करैत लुम्बिनी एकता समाज प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के ज्ञापन पत्र बुझौने अछि। समाज आइ इलाका प्रशासन कार्यालय भुजबल में रूपन्देही के प्रमुख जिला अधिकारी हरिकृष्ण पौडेल मार्फत प्रधानमंत्री भट्टराई के ज्ञापन पत्र बुझौने अछि। राज्य पुनर्संरचनाक विषय में राजनीतिक दल सब सँ प्रस्तावित संघीय राज्य सम्बन्धी खाका में लुम्बिनी अंचल के ऐतिहासिक, भौगोलिक, सामाजिक सद्भाव आ जनजीविका के प्रत्यक्ष असर पड़ऽ जकाँ खण्ड खण्ड में विभाजन कयल गेल कहैत लुम्बिनी अंचल भीतर रहल कोनो भी भूभाग अन्य टुकड़ा क साबिक के लुम्बिनी अंचल के नाम सँ प्रदेश निर्माण के मांग कयल गेल अछि। जिल्ला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषा आइ जनकपुर स्थित जानकी वृद्धा आश्रम में रहि रहल वृद्ध वृद्धा सबके स्वास्थ्य जाँच करौलक अछि। वृद्धा आश्रम में रहि रहल 22 वृद्धा सहित वृद्धा आश्रम में कार्यरत अन्य महिला सहित 27 गोटे के निशुल्क स्वास्थ्य परीक्षण कयल गेल कार्यालय प्रमुख हरिश्चंद्र शाह जानकारी देलखिन। सरकारक वार्षिक नियमित कार्यक्रम अनुसार वृद्धा सभक स्वास्थ्य परीक्षण कयल गेल शाह बतौने छलथि। एहि कार्यक्रम अंतर्गत वृद्धा आश्रमक वृद्धा सभक स्वास्थ्य के विशेष जाँच के संगहि आँखि, कान, हृदय सहितक रोग के स्वास्थ्य परीक्षण कयल गेल अछि। जानकी मेडिकल एवं जानकी आंखा अस्पतालक चिकित्सक सभक सहयोग सँ स्वास्थ्य परीक्षण कयल गेल वृद्धा सभक बीच निशुल्क दवाई, चश्मा, फलफूल सहितक सामग्री वितरण कयल गेल छल। सरकारक वार्षिक कार्यक्रम अंतर्गत आजुक स्वास्थ्य परीक्षण कयल गेल मुदा एहि के निरंतरता देबय जिला जनस्वास्थ्य कार्यालय प्रयासरत रहल प्रमुख शाह बतौने छलथि। वृद्ध आश्रम में हमसब महिला वृद्ध जे कि बहुत बुढ़ापा काल में आ गेल ओकरा सबके बहुत तरह के स्वास्थ्य समस्या आबै छै, जैसे हार्ट डिजीज भए गेल, आँखा के, कान, नाक, ढाँटी ई सबके बावजूद फोक्सो के ई सब विशेष स्वास्थ्य के समस्या आबै छै। ताहिके लेल ओकरा सबके लेल स्वास्थ्य जाँच विशेषज्ञ द्वारा, गायनाकोलॉजिस्ट द्वारा, फिजिशियन द्वारा, तकरा बाद में ई सबके विशेष उपचार और तकरा बाद में आँख के लेल आँख के विशेषज्ञ द्वारा, ऑप्थाल्मोलॉजिस्ट के द्वारा चेकअप, आँख के चेकअप, चश्मा, तकरा बाद में की कहै छै जे ओकरा दवाई भी बहुत तरह के ड्रॉप के जरूरत पड़ै छै, दवाई और उपचार इत्यादि। तकरा बाद में ओकरा सबके लिविंग कंडीशन कुछ सुधार करे के लेल तनाव वगैरह के हमसब निःशुल्क रूप में जिला जन स्वास्थ्य कार्यालय से उपलब्ध करेली। एहन आगामी दिन में भी अगर रेगुलर रूप में हो तो और भी बहुत अच्छा है, लेकिन हमसब ई सब एक अभियान के रूप में, ई सब एक नमूना के रूप में हमसब जिला जनस्वास्थ्य कार्यालय के तरफ से कराओल गेल स्वास्थ्य परीक्षण से आश्रमक वृद्धा सब खुशी व्यक्त केने छलथि। वृद्धा आश्रम में रहि रहल वृद्धा सभक नियमित स्वास्थ्य परीक्षण के निरंतरता भेटबाक चाही हुनक सभक कहब छलनि। कार्यालय प्रमुख शाहक नेतृत्व में सम्पन्न कार्यक्रम में जनस्वास्थ्य कार्यालय के घनश्याम भगत, शिवजी दास सहित के उपस्थिति छलनि। सरकार राष्ट्रीय मुस्लिम आयोग गठन केलक अछि। गत वैशाख 21 गते के मंत्री परिषद के निर्णय अनुसार सरकार अध्यक्ष मोहम्मद निर्दोषी अखिल आ सदस्य सचिव शमशेर मियां सहित 13 सदस्य आयोग गठन केलक अछि। आयोगक सदस्य सब में रमजान अली, जसरोल हुसैन अंसारी, हसन राज मियां, जुबिदा खां शाह, मुफ्तिकला अंसारी, रमीक मियां, उषा शाह फरूकी, मोहम्मद अकरम अंसारी, अब्बास अंसारी रहल अछि त बाकी 3 गोटे सदस्य के पाछू से थपल जायत बताओल गेल अछि। नवनियुक्त अध्यक्ष अंसारी मुस्लिम आयोग मुस्लिम सभक आर्थिक, सामाजिक आ शैक्षिक सहितक अधिकारक लेल काज करब जनौलक अछि। सरकार लोड सेटिंग घटाबऽ नहि सकलाक कारणे विद्युतक वैकल्पिक सामग्री खरीद करबा लेल देशक वर्षौनी करीब 35 अरब रुपैया लुप्त भऽ रहल अछि। विद्युत प्रयोगक लेल प्रयोग कयल जायवला generator, inverter, battery, solar plant जेहन सामान आ ओहि मे प्रयोग होबयवला अन्य वस्तु तथा ईंधन खरीद कयला सँ देशक 35 अरब रुपैया अन्यंत्र जा रहल स्रोतक दावा रहल अछि। गत आर्थिक वर्ष नेपाल में करीब 35 अरब रुपैया बराबर के एहि प्रकार के सामग्री आयल नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ ऊर्जा संयोजक ज्ञानेन्द्र लाल प्रधान बतौलनि अछि। प्रधानक अनुसार जेनरेटर के लेल मात्र वार्षिक 5 अरब रुपैया खर्चा भ रहल अछि। लोड सेटिंग बढ़लाक बाद डीजल पेट्रोल के मांग सेहो बढ़ि रहल आयल निगम जनौलक अछि। निगम देने जानकारी अनुसार दैनिक खपत होबयवला डीजल से 500 मेगावाट बराबर के बिजली उत्पन्न होइत अछि। जातीय पहिचानक आधार में राज्य के पुनर्संरचना करबाक मांग दोहराबैत आदिवासी जनजाति संयुक्त संघर्ष समिति आम हड़तालक घोषणा केलक अछि। समिति आबयवला जेठ 7 गते सँ 3 दिन धरि आम हड़तालक घोषणा केने अछि। एहिसँ पहिने नेपाल आदिवासी जनजाति महासंघ द्वारा घोषणा कयल गेल नेपाल बंद स्थगित कयल गेल जनाओल गेल अछि। सर्वपक्षीय मतक आधार में आम हड़तालक घोषणा केने महासंघक महासचिव आंकाजी शेर्पा बतौने अछि। अधूरा अपूरा संविधान जारी नहि करबाक, हिमाल पहाड़ तराई सहितक प्रदेशिक संहिता नहि चाही, जातीय सुशासन आत्मनिर्णायक अधिकार सुनिश्चित होबाक चाही, तोकल गेल समय में नया संविधान जारी करबाक, संकट काल लगाकर संविधान सभा के म्याद थप आ कड़ाई नहि पाओत सहितक मांग विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। भावी संविधान में अपन अधिकार सुनिश्चित करा के मांग करैत काल्हि तराई बंदक आह्वान केने राष्ट्रीय मुस्लिम संघर्ष गठबंधन बंदक पूर्व संध्या में आई जनकपुर सहित तराईक संपूर्ण जिला में मसाल जुलूस प्रदर्शन कयलक अछि। विभिन्न 6 सूत्रीय मांग रखैत गठबंधन काल्हि तराई बंदक घोषणा केने अछि। जनकपुरक पगलाबाद धर्मशाला से निकलल मसाल जुलूस जनक चौक, शिव चौक सहितक नगर के विभिन्न भागक परिक्रमा करैत भानु चौक पहुंच कर पूर्ण सभा में सम्पन्न भेल छल। गठबंधन के आह्वान में महोत्तरी, सिरहा, सर्लाही सहितक जिला में सेहो आई मसाल जुलूस निकालल गेल अछि। मसाल जुलूस में उल्लेख्य संख्या में मुस्लिम समुदाय के सहभागिता छलनि। गठबंधन भावी संविधान में मुस्लिम के मौलिक हक अधिकार सुनिश्चित करऽ के संघीय लोकतांत्रिक संविधान के निर्माण, मुस्लिम आयोग गठन सहितक मांग कऽ रहल अछि। संविधान सभा में विवादित विषय पर मतदान होबाक निश्चित कय देलाक बाद कांग्रेस संविधान सभा में उपस्थित होबयवला अपन सभासद के व्हिप जारी केलक अछि। प्रमुख सचेतक लक्ष्मण प्रसाद घिमिरे आई व्हिप जारी करैत जेठ 14 धरि संविधान सभा के संपूर्ण बैसार में अनिवार्य उपस्थित होबा लेल व्हिप जारी केलनि अछि। काल्हि 3 बजे होबयवला संविधान सभा के बैसार में अनिवार्य उपस्थित होबा लेल घिमिरे के निर्देशन में उल्लेख कयल गेल अछि। भावी संविधानक विवादित विषय में काल्हि सँ संविधान सभा में मतदान होबयवला अछि। संवैधानिक समितिक आई भिनसर बैसल बैसार काल्हि 3 बजे बैसयवला बैसार में विवादित विषय में मतदान करबाक निर्णय केने अछि। बहुमत पहुंचल विषय सभक आधार में संविधान सभाक मस्यौदा तैयार कयल जायत। समितिक बैसार में उप समितिक संयोजक पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सहमति के बहुतो प्रयास कयला बादो सहमति होबय नहि सकल कहैत आ प्रक्रिया में जाय पड़त बतौने छलथि। विवादित विषय सभ में मतदानक लेल कहैत राज्य पुनर्संरचना संग संबंधित 78 सहित 117 टा प्रश्न पत्र तैयार कयल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर कैसा। संकट काल लगाकर संविधान सभा के म्याद 6 महीना बढ़ावा के तैयारी भऽ रहल प्रम नेपालक अध्यक्ष यादव के दावी। प्रदेशक नाम राखऽ के अधिकार प्रदेश के दऽ कऽ 11 प्रदेश स्वीकार करबा लेल एमाले तैयार। नवलपरासी के कावासोती में पुलिस आ प्रदर्शनकारी बीच झड़प, दर्जनों घायल। आ दिल्ली के संविधान नेपाल में लावा के षड्यंत्र भऽ रहल गजुरेलक आरोप। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचार संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल जानकी सबकी मन माथि खबर बात सुनू, जानकी सबकी मन माथि खबर बात सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।